जाइ छौ। अच्छा ई अबै छै बुढ़िया तऽ कहि दै छी बाप रे दिन रात हम खटैत रहू दिन रात कोल्हू के बैल जकाँ खटैत रहू। कनिया हाँ आइ 3-4 दिनसँ देखै छी राति दिन अहाँ भनर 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 कोन डैनिया जोगनिया नहि तऽ एना किया करै छी किछु होइ आर यऽ खुशी से करै छियै तबियत आ ठीक यऽ ने तबियत हमर किया खराब रहत तबियत हिनकर खराब कऽ देथिन दिनकर दीनानाथ देखियौ की भेल की एना करै छी मर बर्तन उर्तन ओहिना लगै छै चुल्हियो ने पजरलै हन की आइए कनिया हमरा से आब भनसा भात नहि हुए वाला छै माय गे माय आइए कनिया भर दिन में 50 बेर चाय बना दिया गरम पानी कऽ दिया ई कऽ दिया ऊ कऽ दिया कनिया ने दोसर ने दियाद ने बाद ने भैयारी अहाँके केओ यऽ हाँ? एगो हम दुनू प्राणी आ एगो अहाँ छियै बेटा तऽ हमर परदेशे में छै तऽ के छै कहै छै शेर सकै तीन बेटा के कर्जा खेले छथिन ना ओतऽ से पठबै छै या दुनू प्राणी बैस के ठूसै छथिन मैया के मैया ये ए कनिया कनिया ए ई कथी बजै छ तू की बजै छी भने बजै छी बेटा हमर जन्मायल और जल हमर बेटा आँय? हिनकर साय हमर छै जे साय नहीं, हमर हम छै कहाँ कहै छियै जे तोहर साई नहि छ कनिया कते कठिन से लोक बाल बच्चा के पोसे पाले छै जे एक दिन बुढ़ापा में सहारा हैत हाँ? सहारा है तऽ ओकर करेजा घीच घीच के खाइत रहल जे मैया बाबू एतबो किया ना हिनका नहि होइ छनि कि अखन आठ ठेहुना में दम छी तऽ कतौ चलि जैतथिन दू पैसा के बन्द करितथिन ने हैं असगर जे बेटा पर बैसल है मारै छथिन आ मार भात सुरकै छथिन जे नीक लगै छै यानी कि अहाँ कहि अच्छा रहल तोहर छियै। कह के आ ई मतलब छै जे ससुर हम जे दुनू छिनका प्राणी चलि जाय कमाइ लए आ तू असगर घर में बैस ना कऽ दू पैसा उपार्जन केना कऽ लेथिन फेर उपार्जन- बेटा के हे। उदास नहि भऽ जेतै अते दिन जे उपार्जन के लिए तही पर ने छहर महर करै कनिया छ लोक गाछ लगबै छै जे एक बड़का दिना जे बिल्डिंग पत्ता पीट हेतै देलखिन बेटा ला बड़का बिल्डिंग बड़का पीट बिल्डिंग देलखिन कनिया लोग गाछ लगबै छै पेड़ पौधा के ला जे एक दिना उ फल देतै तऽ उ जे ओहिसँ असेबे जुड़ेबे आ खैबे ई की हाँ बाजै छी कब फल खायब जहन हमर डाढ़ गिर जायत तहन हमर पेड़ गिर जायत तहन ए छोरा छले हे तखन के तकर माय मूड आर नहि चेंज सिखेलक छलैया हन। कोइ नहिरा छोरा से के फोन जाइते केलक एकर हन। एकर दिमाग केना छोरा घसक छलैया गेलै तऽ हिनका सब दिन तेल जे शुरू रहै छलियै ने दुनू प्राणी के किया ना बोलऽ लगलै हमरा यौ? से आब नहि भनसा भात हुअ हमरा बुझा पड़ै एकरा नहिरा से कोई मार जा शायद फेर हमरा नैहरा खबरदार कह दै छियनि हमरा नैहरा के बारे में किछु बजियत नहि नहि तऽ हमरा सब बुरा किछु नहि होतै तऽ की अहाँके के अथी केलक हन एना जे भऽ रहल छै ई कोन जे छै से अहाँके भऽ हम गेल बुड़बक नहि छी दूध पिलाई नहि गाँव में नहि घूमै छी मैया के मैया केना लगै छै जेनाकि भूत आ पकड़ि लै छै तेना बोलि रहल छै बाप रे बाप आँय, एना रोटी कहाँ- नहीं खाए भात खाए भात नहीं खाए रोटी खाए खिचड़ी नहीं खाए मरसटकी खाए मरसटकी है तऽ ककरा कहतै तोरा नहि कहतै तऽ ककरा कहतै ससुर के लीवर कमजोर है तऽ कहियो पेट खराब है तें ने खिचड़ी कहलहुँ ने कहै छै, काम के काज के दुश्मन अनाज के भर भर ढकिया ठूसै छै तऽ इंडा पर जाके तसबाही करै छै बड़ सब नीक बात लगै छै। छोड़ू खाना बनेलियै ए खाना बनै छै धिपले धिपले मुँह में ढार देबै दुनू प्राणी के रे कहै छी कि हमरा से किछु नहि हुआ वाला छै जाइ छी सुतै। ए, की यौ अचानक एकर एकर दिमाग किया घुमि गेलै की जानल बौआ रहै छलै तऽ कतेक नीक जे छै से देखियौ सब गाँव में सरे कुट में छोड़ा के सब फोन कहै कर छलै जे छोड़ा के कते फोन नीक कऽ के फलाना के कहियै पुतहु छै छोड़ा के फोन कऽ के कहियै आँय एतऽ की करबी चलू दूरे पर करबै फोन पता नहि केहन भगवान हमरा पुतहु देलकै से नहि जान कते लोक नीक सारा हाल हमरा बेटी तऽ जे कहै लगैए- छै नरक में जेतै अरे वएह छै लोक जे सुनत तऽ की कहत कते बेटा पुतोह के बड़ाई करै छलै चलू ने चुपे चुप रखू घर में नहि ककरो सिर्फ बौआ के कहबै चलू बेटे के फोन कऽ कहबै गाँव में नहि कतौ बाजे के छै देखै छियै टोला पर जाकऽ यौ यौ की भेल भौजी की अहीं के खोजै छली बुझलियै बहुते मधुर वचन बजै छी कहू ने की कोनो बात बात के बिसरि गेलियै से कहू हँ पैसा दे पैसा देलियै? नहि नहि ओ केना बिसरि सकै छियै तऽ कहिया देबै लऽ कऽ से पहिले हमरा घर में सबके तबियत खराब छै बौआ के आब फॉर्म देखियौ भरे भौजी के छै एकाएक टोकै छियै तऽ केना होतै कोनो एगो रास्ते से कहबै ने कि कहिया देबै एकाएक नहि टोकै छी घरो गेल रही तऽ घरे अहाँ नहि रहियै बेटा कहल घरवाली के अथी कहलहुँ तऽ कनिया नुका रहल नहि निकलल घरसँ बुझलियै हँ तऽ ई एना करबै तऽ होतै हमरा कते ससुराल गेल जरूरी गेल छै। रहियै साउस के तबियत खराब छलै ने तऽ वहीं गेल छलियै हम तऽ अहाँके कते जरूरी मे देने छी पैसा से पहिले कहू आ ससुराल ओना जाय अबै छी आ हमर पैसा लऽ कऽ नहि दै छी से ससुराल कहू कोनो पहिले। 1-2 हजार लऽ के जाइ छियै ओहो खर्चे भऽ जाइ है काम ओना नहि, एक धेने बेरमे, छियै दूओ बेरमे हमर पैसा दऽ दिअ ने से नहि कहू ने नहि भौजी एके बेर देब सब तऽ सुद एके मुर हम बेरमे एके बेर कहिया देब देबै से कहू ने सुद मुर जोड़ कऽ एहन हम सब मरि जेबै तहन पैसा लऽ कऽ देबै से कहू ने पहिले 4-5 आँय? महीना के टाइम दिअ चारि बुझलियै पाँच महीना के टाइम नहि देब बुझलियै हमरा कम से कम एक महीना में पैसा लऽ कऽ दऽ दिअ देखियौ, बुझलियै अभी एक एक महीना महीना में के हम तऽ जान टाइम दै छलबै छियै तऽ केना बहुत देब? देखली आ बेसी अथी करब तऽ हम लड़ब झगड़ब नहि हम मुखिया सरपंच के बजा लै छी देखियौ साइन देखियौ करबेने छी मुखिया सरपंच तक नहि जाओ बुझलियै? अहाँके हँ, रास्ती दिशा से अहाँ से लेने बात छी। करै छी अहाँके हम पैसा लेने छी हमही बुझै छियै कि अहीं बुझै छियै फेर दोसरा अकेला जनेबै तऽ बुझै अहाँके हम छियै, देब सुनू, बुझलियै एते व्यवस्थित लोक छी जखन तखन तऽ लऽ कऽ दऽ देब कि नहि से कहू पहिले हैं आ एना जे देखियौ करबै छओ तऽ महीना हमरा नहि हमरा तऽ घरमे कम से कम नहि तीनो पैसा महीना के टाइम दिअ जरूरी तीन छै। महीना के टाइम दिअ हम तीन देब महीना के बुझलियै टाइम नहि हमरा पैसा चाही तऽ चाही बुझलियै। अच्छा। आ एक महीना में नहीं देबै तऽ ओतै घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकू लेकिन पैसा चाही तखन से कहि देलियन। टाइम बड़ा टाइम होइ छै जुबान अहाँके हम जुबान अच्छा होइ बुझै छै, छलियै, अहाँ तऽ बुझलियै? पूरा टाइट छी। आँय, टाइट केना नहि ए। रहबै से कहू पहिले अपना चीज लए केने अहाँ नहि टाइट रहबै अहाँके हम लेने अच्छा रहै छी चलू तऽ हम अहाँ कहीं छोड़ि से दैतियै, कर्जे से कहू उठा के पहिले। चाहे कुछो कऽ के आँय? अहाँके हम दै छी हँ, बुझलियै जहाँ से दिअ, हम तहाँ ज्यादा से दिअ, हम ओतेक नहि जानै कहै ने तऽ छियै। हम माथा दुखाय लगे है। माथा किया अहाँके दुखात लै बेर में क्यों ना जाला दै। हाँ भाभी की बात हाँ, बड़ा धड़फड़ायल जा रहल छी। अरे किछु सुनलहुँ हन अहाँके? कथी अरे सुनलियै? अंगना के बगल रोडे पर तऽ घर है हल्ला क्या कुछ होइत रहे है बेटा परदेश है आ पुतहु तऽ पढ़ल लिखल होशगर है तैयो टंट मंट होइत रहे है। मैया गे मैया ओतेक जे झाँपि पोति कऽ रखलियै तैयो पूरा गाँव जे छै बिरनी बान्ह भरल छै। ऐं यौ हाँ हमरा घरमे किछो होइ छै नहि होइ छै की होइ छै से अहाँ सबके केना जे छै वएह कान लगेने अच्छा रहै ई छी। बताओ हाँ? कि रोड पर के घर है रास्ता पे लोग जाए है आवे है हल्ला जे होय अंगना में तो लोग कान बंद कऽ के ई पहिले चलतै? कहू अहाँके घर तऽ यऽ रोडे कतमे तऽ हाँ। हम कहियो देखलियै हन कि हमर सैं चाहे हम जाइ छियै अहाँके कान लगा कऽ सुनै लए तऽ हमरा अहाँ नहि होते खटबे तब ने हम सुनबै। हमरा हैं? पुतहु सनक तऽ पुतहुए छै हमरा घरमे नहि कुछ ओ। के छै हमर बेटा परदेशमे छै हम दुनू प्राणी हमर पुतहु छै तऽ आखिर छै के कोनो एखन ए, जे छै सुनू, से धियापुता छै। अपना दही कोई कहे खट्टा हैं की कहै के जब- मतलब की कहे के मतलब अहाँ के पुतहु एना है ओना है हल्ला होया से मतलब झाँपि देलियै बात के। चुपचाप रहू हमरा अंगना के खोबी आ हमरा घर के एकटा खिस्सा रे कतौ कहि सकै छी। हम कथी लए करब हमरा कोन दालि गलल है हम कहब अहाँके जाउ। कनिया कनिया ये हम दीदी गोर लागै छी। खुश रहू घरे में रहै छी। भाइ सुन। एते हल्ला करै छी आ आवाज दै छी अहाँ सुनबो नहि करै छी। मायके फोन आयल छलै तऽ उएह गप करै छलियै। भाइ सुन अहूँ। की हाल समाचार? ठीक छै अहाँ ठीक छी? हाँ ठीके छी। एना किया बजै छी ठीके छी आ मुँह कान बुझाइए जे एना कानल तानल छी की भेलै? मायके फोन आयल छलै तऽ कहने दूर केना उड़ियाइ छी हवा बहै छै ने हाँ। ताहि दुआरे देखै कहलियै जे छियै। बुढ़बा बुढ़िया के हाँ सदर खान हमरा पेरैत रहै छै। कथी लए की केलियै हम से? 50 बेर कहतै चाय बना दे गरम पानि कऽ दे ई कऽ दे ऊ कऽ दे मतलब एते हुकूमत में पुतोह रहतै दीदी। तऽ जतबे हेतै कयल ततबे ने करतै से पहिले कहू तऽ बुढ़िया नहि छै ताहि लए से आब हम कहू ने। भनसा करू कि दूरा पर चाय पहुँचबैत रहू? तऽ अहाँ पाँच गो लोग किया आयल छै जेबै? 5 गो लोग आयल छै चाय बना दियौ तऽ ई कर नाश्ता चूड़ा भुजि दियौ अहाँ तऽ। किया जेबै दूरा पर चाय पहुँचा कनिया मनिया चाहे दूरा पर चाय पहुँचाबै लए से पहिले कहू तऽ 10टा लोक बैसल रहै छै असगर तऽ बुढ़िया की दीदी। करैत रहै है? असगर बुढ़वा कमाय वाला नहि छै एखन। तऽ कमाय वाला नहि छै? असगर से बेटा कमाइ छै हिनकर देवर कमा कमा कऽ ओतऽ से पठाबै छै। हाँ। एतऽ चौकस भेलै बुढ़वा बुढ़िया। देखियौ तऽ तऽ बुढ़वा चारि दिन- के एनाहिते किया छोड़ि दै छी से कहू चारि ने दिन पहिले। 5 दिन ड्यूटी करै छै एनाहिते रहै छै 10 दिन पड़ल बोखार लागि जाइ छै आ बुढ़वा बुढ़िया के कोनो फरक नहि पड़ै छै। ओकरा कोन छै बुढ़वा बुढ़िया के तऽ पैसा चाही अहाँके ने घरवाला अछि अहाँ ने बुझै छियै तऽ बुढ़वा जखन कहैया तऽ कहियौ ने जे अपना कमाइ घूम लागि गेल जाउ ने कमाइ लए आ मंगला बुआ के कहियौ जे पैसा नहि पठेतै। घरवाला के सुनू घरवाला के कहियौ लागल छी घरवाला के कहियौ पैसा नहि पठायत पाइ नहि पठेतै सब गर्मी दूर भऽ जेतै। बुझलियै? करै छियै। अहाँ खाना पीना नहि बनाउ कथी के चाय बना कऽ देबै नौकर अपना छियै? खर्चा लगल हँ, तऽ बुढ़िया नहि छै से कहू ने पाइ पहिले। कौड़ी। तोरे टा कमी छल हँ। हाँ कथी कमी भऽ नाम गेलै तऽ छबे कर चुगली। अच्छा। हैं? भगवान जन्म तोरा जे छै और सबके दै छै। हाँ नहीं नहीं मौगी छै नहीं मरद छ तू। ओ, हाँ कथी छै? एतबे का तऽ सुनत ना, छक्का छ ये, पूरा गांव में छक्का घूम हम कऽ नहि छी, सबके छक्का घर के तऽ ई बर्बाद छै। करब। छक्का हाँ। ई छै, तऽ पूरा छक्का हाँ, ई छै, घर वाली छक्का छै। हम छियै। तऽ लोक कम से कम हाँ। बोलै छन। तोरा लाज नहि लटुआ होइ छौ। जकाँ, हमरा किया लाज होयत? लाज नहि होइ छौ? लाज तऽ हिनका हैं? नहि होइ छौ, हे, शर्म तऽ ई ई छै। तऽ निर्लज भइए हाँ, गेलै। की? हैं? की कहै छी? हम तऽ जेबे करब लेकिन अहाँ बर्दाश्त करै छियै हम नहि गै, बर्दाश्त करब। हम तऽ देखै नहि ठीक छी कऽ की देबै हाल छौ तोहर कथी हैं? हाल जे छै? घरवाला छोड़ि कथी कऽ हाल छै? भागि गेल छौ हमरा नहि हैं? घरवाला छोड़ि घरवाला छोड़ि कऽ हमरा नहि छोड़ि मुँह मारने फिरै छै दोसर मर्दवाला। हैं? मुँह मुँह मारने फिरै छै। ई चुगलैया की करे आयल हमरा अंगना ये? ई केना चुगलैया? अपना घर के टका दे गै, गै, थूक दऽ दैत बा। हमरा दूरा पर नहि है थूक दऽ देबो। चुप हो ई की आइले अपना अंगना? पढ़बै छलै हाँ एकरा आ कि बुढ़िया यदि किछु कहैया तऽ ठुनका मारू चाहे पर पठेबै। मैया गे मैया, हमरा की हैं? गे दाई गे दाई, 30 दिन के चोर आई पकड़ा गेलै। हाँ। ए ये ते हमरा जे की छै से पर है? छौरी मौगी के बोला के तब अहाँ खिस्सा हमरा कहाँ हाँ। की कोनो पर है तऽ हम दूध पीता बच्चा नहीं छी। हे तोरा हम नहीं किछु कहै लगलियै, तू गाम के मौगी के बजा कऽ ये घर के खिदास घटी करबा। घटी लोक जे छै से हैं? टोला पड़ोसा मौगी कहि के दै कहै छै। छियनि, ये तऽ- आइ काल्हि के काल्हि ओलहन उपरा के देतै, ई केहन अहाँ भऽ गेलियै? है केहन भऽ गेली? है हिनका से अखन तऽ कनी धिया पुता नहीं छला आ धिया पुता भऽ जाइ एकरे जगह चुगली हेबा। बाप आइ रे। पूरा गाम में नाम घिलेबा। हिनकर तऽ बड़का नाम होइ एक रत्ती जे छै से लाज हिनकर तऽ बड़का शरम नाम नहि होइ छै। छनि। कतऽ से कुलक्षणी आबि गेल ए हमरा मुँह सम्हार के बाजब। हैं? चल आँख लगा के चना मार के बाजू कहबै, निकलबै। तकर बाद ओकरा भंग ठीक छै। किया एते मौगी छोड़ी आर हमरा अंगना आँय कोनो कुत्ता चटनी के जे छै से बौसा प्रेम से बैसा कऽ आ काकी हाँ, चाय कहैया बनबै लए एना कहैया चाय कहै लए। देबै पियाला। ई नहि करतै चूड़ा तऽ- ओकरे हे, मुँह देबै ई नहि करतै मसाला। तऽ बाप एतै करै लए। तऽ बढ़िया मुँह आ ठकुच बाप हमरा बदला में तऽ हमरा नीक से हाँ। ए बुढ़िया ससारा लगबौ ना तऽ कोनो नहीं तू बचाबऽ। हिनकर बाप एतै करै लए। सुन ले। हाँ, देखियौ हमर जे बेटा के कनिया छथिन तऽ हिनका नहि कहतै। सुनू ने पहिले की कहै छै ए देखियौ। बुढ़बा तोहर सुन ले, तोहर हरिया बासन सब अलग कऽ दै छियौ। गे मियाँ गे मियाँ। हम आइ से अखन से अभी से भिन छी, ठीक छौ? तो बुढ़वा बुढ़िया उमर पका के खाइयो, ओहि घर में रहिए। हाँ। हमरा घर तरफ नजर उठा के देख ले तऽ पिछुआरा में हाथ लगा के कर जाके गुर्दा नहीं घींच देलियौ। हाँ। सुनियौ। नहीं तोरा से अलगे नहीं, नहीं तोरा से अलगे भेने हमरा जरूरी है। देखियौ, देखियौ। हाँ। देखियौ, ई कोनो बात होलै? देखियौ देखियौ कहि रहल नहीं। इला, इला, ई दिमाग खराब है, बेटा नहीं या तऽ कहै भीड़ भेबै यौ। हाँ नहीं। हम चाचा नीक बनबै भऽ छी। गेलियै तऽ नीके जा, हाँ। नीके जा। ई मर्दाबा सठिया गेलै हन। लोक की कहतै जे एगो बेटा पुतोह सब भीड़ ए, हेतै, चारि गो बेटा पुतोह ए या। सुन ना, आ बेटा पुतोह सब सुन भीड़ ना, भेलै। आब आब इज्जत प्रतिष्ठा रहलौ तेहन मौगी के बजेने छलहुँ हँ फोन कऽ कऽ। हाँ दीदी आब सुन ना कनि हमर, हाँ, कनि हमर कै दिन से हमरा सोचै ससुर छलियै बा। तकलीफ दैया। कै दिन से सोचै छलियै सौंसे चुगलैया कनी के मौका बुढ़वा बुढ़िया के ना बोखार उतारि दियौ। लाउड तोरा स्पीकर बाप के के कहि जे छै से देलहुँ। घर छौ, बाप के दलहा छौ तोरा तू। बाप के घर छौ ना। ई जे हमरा छलै से भीख के मंगा घर के। गे। बाप तऽ जे छै से बैठे ला एकटा चटाई देलको, पानि पी लेलको, लोटा नहि देलको। भीख मांगा खानदान के बेटी गई, भीख मांगा खानदान के बेटी। हैं? धर्म ना रहती है भादो के बैंक जका तोरा कोकिया वाला। जै नहि सबटा लऽ कऽ देलियै भीख मंगा के, तऽ भीख मंगनिया के माय तऽ किछु नहि लऽ कऽ देलकै। बजबे देख तो, देख देख बजबे। केहन जे छै, देखियौ हमरा सखी के मुँह लगे। तो कथी मुँह लगबै छी एकरा सँ? हैं? नहि कहै छी। हमर घरवाला कमा कमा के अरे हमरा तऽ बाद में पता आ ई चलल। चौधरी जी बनल हैं? रहत, केकर चौधरी जी। माइयो जे छै हिना अपना गाम में फेर नची। बतारी पर गेलै। हाँ। बुढ़बा चलू। बड़ बड़ केहन भऽ गेल से नहि जानि। बड़ ठाड़ दे, उसे कहि दै छियै। भागा न तऽ हम आ मनसा 5000 जे पठबै छलैया फोन कऽ के कहि दै छियै कि आब शॉर्टकटमे घर चला रहल छी, तोरा बापू महतारीके देख रहल छियौ, अपनो देख रहल छियौ, आ 1500 रुपैआ पठो, आ नहि तऽ 5000 पठो तऽ ई 3500 रुपैआ बैंक बैलेंस करबै, मायके कहबै लगानी लगा दही, आ 1500मे अकेला छहर महर करबै, बुढ़वा बुढ़ियाके हम देब रोटी बेलके। ई सब कुछ एकदम चेंज भऽ गेलै गाँव घरके पूरा लोकेशन सब घरो दुआर सब एनी सबमे बनि गेलै ने। सौंसे गाम घिना जाइत। काका गोर लगै छियै, ठीक छ? हाँ हाँ ठीक छी। हाँ किया नहि ठीक रहबा, हमरा रास्तामे चुगली काकी भेटल रहे, कानन तोरे अंगना से आबै छला। निकलि गेल काज। अहाँ तऽ किया पुतोह से एना झगड़ा उगड़ा करैत रहै छथि? के कहल तोरा? हमरा तऽ चुगली काकी बजबै छै, बजै छै। ओ केहन मौगी छै से नहि बुझल छौ? ओ तऽ हमरा पता है कि एगो आ में दूगो चुगली लगा के कहै कहै है। तोरा चुगली कहलको आ तो बड़ा शांत काका केहन छहक? हैं? तें ने हम पूरा नहि मानलियै, तू कब अपना मुँह पूरा से तऽ नहि हम मानलियै। पतिया देलियै। रे सुनै छै कते भीड़ बड़का विनाश गुंडा करे के बला। जड़ि छा तू, से हैं। हमरा नहि बुझल है? हैं? देखा काका, हम ककरो लग आज तक चुगली केलियै हन? नहीं नहीं चुगली तू तू चुगली करभी, लेकिन ओकरा से कमो नहीं छा तू। कैला बेइज्जती हमरा करै चुगली छह? कहि देलको जे हमरा घर में एना होइ छै, बुझि हैं। गेलही? और कहै छै बहुते कुछ कहै छलै, कुछ सुनै छियै भिनो भऽ गेल हन। ऐ सपना तपना देखै छी रौ? सपना देखै छी? सपना की? आँय? आ ज्यादा हमरा अथी यकीन करे के तऽ हम अपने घर जाके देखब। अपना घर हाँ, जाके चुल्ही देखब। उल्ही अलग भऽ गेल, हमरा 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 ऐ, हमरा घाट दऽ देलकै हन बीचमे। हमरा एहिठाम एला रहै तऽ नीक बात नहि हेतौ। ए, तऽ बुझली के ना? ककरा अंगना नहि जाइ? तू हमरा हमरा अंगना घर नहि के जाइ छह? खिदास करने बंद आँय? कर। तू हमरा अंगना कहि नहि जाइ दै छह? छियौ। हमरा एहिठाम के की होइ छै नहि होइ छै। देखा गाँव घर में चुगली सबके कहलकै। सब देखे बुझल हक। जरा- आइ तोरा घर में मजबूरी हेतौ तऽ हम नहि चुगली देखबा, के हमरा जेना हेतौ तऽ तू नहि बेटा देखबा। दियर छथिन ई। बड़का अथी जेना समझा नहि सकै छी। हम ककरो अंगना जाय वाली नहि, सबटा खुशामद करैया तहन जाइ छी। की भेल? कथी हेतै, ई घंटी बुढ़वा नहि छै? हँ। एकर जे पुतोहु छै बेचारी 75 बेर समाद दै छलै हन जे दीदी आबू, तहन गेलियै हन। ओ, भेंट करऽ गेल छलियै? हँ, भेंट करऽ गेल छलियै हन। हँ। बेचारी बतिया लगलै हन, तऽ मानि लिअ एक एके आदमीके जते घरक काम करेबै, पेड़ देबै, तऽ ओ तऽ बजबे करतै। अकैस जाइ है ने? अकैस जाइ ने। आब 10 आदमी जे हरदम अहाँके दूरा पर बैठल यऽ, तब आ कनियाके कहबै चाह बना कऽ अबै लए, तऽ बेटी पुतोहु जेतै ओतऽ दूरा पर? 10 नहि, गोटे दूरा पर बीचमे? किया? 10 गोटा के बीचमे आँय? किया जेतै? कि बुढ़ियाके कहियो ने लऽ कऽ अबै लए? जब चाय बना दे है तऽ भाई चाय लऽ कऽ बुढ़िया अपन दऽ आबो दूरा वएह पर। ने। आ बेचारी कहै छै तंग भऽ जाइ छी, हरदम खाना पीना कपड़ा लत्ता, घरमे कते काम होइ छै, सबटा काम करै छी। लेकिन एके गो बेटा पुतोहु ने है? एकेटा बेटा पुतोहु ने छै। आ से देखथुन, वएह कनिया बतियाइ छलै हमरासँ, जे उचित विहित भेलै हन से हमहूँ कहलियै हन। कहलियै, हँ। आ ई बुढ़वा की कहै छै, कतऽ से ने कतऽ से टपकि गेलै, कहै छै, ए हमरा घरमे आगि लगबै छऽ, हमरा घरमे तू एलहक की कहै छै झगड़ा बजबै लए, सिखबै लए एलहक? हमरा की कहै छलै, नहि तू मौगी छऽ, नहि तू मर्दाबा छऽ, तू छक्का छऽ। ई बुढ़वा सन के एहनो बुढ़वा के कहि बोझ नटुआ छै, नाच करऽ मंच के डांस करऽ जाइ छै, हिन्दी निकालि कऽ जौन बुढ़ारी मे खिडारी करै छै, से हम छी। जनी जाइत एक दूसरे से बतियाए नहीं है, मिले नहीं है, कोनो दुख सुख बतियाए नहीं है, तऽ फेर कतऽ जेतै मर्दाबा लग बतियाए लए? सएह जनबै? बुझथुन ने, ई सब गाँव घर मे हम नहि तऽ कहै बुझिते बुढ़वा छियै। ढौरा केहन छै से हमरा छक्का कहै बूढ़ो छलै। में फंसिया है बुढ़वा। हैं? बुझलियै? बुढ़वे छक्का छै आ बुढ़वा के बोह जे छै से छक्का छै, हम किया छक्का रहब? आ चलू, झंझट हैं? नहि करे के, जाउ। झंझट की नहि करबै, हमरा घरे जेतै तऽ हम सतवारना से झाटि कऽ विदा कऽ देबै। ठीक। एनाहिते। रहल यऽ, हमरा रास्ता नहि चलऽ दैया। केहन कुलक्षणी हमर पुतहु आबि गेलै से नहि जानि। आँय, दैया के दैया, ई साउस पुतहुमे कहूँ भिन भिना भेलै हन आ एक अंगना में टाटी बेंढी लगा देलकै हन, आ केहन भऽ गेलै हन से नहि जानि। कते मुँह लगाउ गे, चर चर नहि करै छै तऽ काज नहि चलै छै तोहर? आँय गै, है। गे बोले के एनाही जे छै से तोहर भौजाइ तोरा माय के कहने रहौ। हमर भौजाइ किया है, करतै हमर कथी मायके? मुँह लगबै छी? जेहन देवता तेहने है, पूजा करै। कते के जवाब देबै? है, ओ चुगली जे छै सौंसे गाम में जाकऽ ढोलहो पीटने छै। है? चुगली अहाँके कहलै या बोरा नहि यऽ अरे। से पता नहि केकरा कहि देलखिन, से बोरो हमरा रास्ता घेर कऽ कहै छै ये तोरा दुनू के की दोसर देर करा? कोनो काज नहि छौ, अनहेती के खाइ छै, भरि गाँव के मनसा हँ, के अहाँके तऽ ओतबे काज अछि है कि हमरा जोड़ल किया नहि घर काज के रहत? तोड़ू। घर के हँ, बहुते काज हम यऽ। सब जोड़लहुँ अहाँ तोड़ू, हम सब जोड़लहुँ अहाँ मन तऽ तोड़ू। होइया कि जकरा मुंह के हैं? पकड़ के सिल्ला लोढ़ी पर बढ़िया से मसाला पीस दो। ककरा? तोरा गे। ककरा? आँय? देखियौ तऽ, देखियौ तऽ, लगै छै जेना हमरा केना कुछ चाय नहि नाद करै देखी छै। ने मरखा भी किया छै कते सन सन करै छै। देखी देखी देखी, ससुर भैंसुर आ ना, धोती नहि फाड़ दियौ। आ, आ ना रे, ए, मनसा केना छै मुंह लगै मे ग? आ ना। इज्जत नहीं उतार देलियो बोहे के पता पोता नहि तक। ओहि जन्म में ई कथी छलै, मौगी छलै कि साँढ़ छलै हँ? घूम फिर के हैं? दुनू अबैया। कतौ नहि अथी पुछलो करैया रहा कतौ गे तोरा जे एना हमरे किया- बेटा के कपार एना किया- बस एना खाइ किया लागल करै छली, केन हरा गे, शंखनी आबि गेल गे, से नहि बेटा जानि। के एखन तक फोन नहि केलियौ हँ। ए, बेटा के जे फोन ए, कऽ देबौ ने। बेटा आता डायनामाइट लगा था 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 था। केहन हमर बेटा सरवन नहि कुमार है से कहै। जाके केहन धछिया पुतहु हमर भऽ गेलै गे। आइ हरा हमरा से मुँह लगेबै? हँ, हैं, मुँह लगेबै? कोन बात के हल्ला गुल्ला कर झगड़ा फोन कर लगै छी, चलि एलियै, फोनो नहि केलियै। चुप रहू। किछो नहि बाजबै नहि। माय। जा सुनू ना रुक। बौआ, आ माय कथी तोरा लए? हम सब नहि छियौ तोहर माय बाप तोहर कतऽ से एलौ? नहि जन्मे ले छियौ, आब जे एकरे छै से बाप बाप जन्मे ले छौ। छौ तोरा। मैं छौ, सब चीज वएह छौ, हम से दुनू प्राणी कोई नहीं छौ बाबू। माय, ई की बजै छी बाबू? ई की हमरा बजै छी? घर में किया आयल? बुआरे मरे बा तऽ घरवाली मारतौ, जो ने बाबू ने जा। मारतौ। ई जो। तू की बजै छ बाबू? तू सब सने गेल कि पगला गेल? हम नहीं सनकलियो। आ ई फरकी बीच में कथी लहे? नहीं, नहीं, नहीं। फरकी भील भलो पूछी ना अपना भील। बहू के पूछी। जे के फरकी लगलखिन हन, किया लगले हन बाबू? हम काल भऽ गेलियो, बोझा भऽ गेलियो बाबू तोरा दुनू प्राणी के। चारि चारि बेर चाय बनबै लए कहै छियै ने, नीक नीक सामान कहै छियै बना कऽ दै लए, बीमारी अछि अरे हमरा। बाप के तोरा पेट खराब भेलै, 2 दिन खिचड़ी कहलियै बना ले, एक दिन मरसटकी बना ले, ताहि लए कहै छै कि जे हरदम हम बना कऽ दियै, हमरा बुते नहि पार लगतै, ताहि लए टाटी बेंठा दियै एतऽ कोनो तक। दशा बाकी नहि भरि छोड़ने गाँव छौ। खिस्सा होइ छौ जे फलामी के पुतहु केहन अयलै हन, केना भऽ रहल छै, ओकर बेटा नहि छै, परदेश मे छै, सब थू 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 करि रहल छै। बारे तू आबि गेला ने, आँय? आब अपन घर ये सब भराउ ना। हाँ, अब अपन घर सवार हम दुनू प्राणी जाइ ठीक छी। छै रह बाबू, कतौ समाज नगर मे कतौ धसि कऽ तू मरि कतऽ जा। जाइ छ? तोरे घर छौ ने, हमर जलियो जिंदगी भर तोरे सबके लेला, राख अपन घर। माने हम बाहर से पैसा कमा कमा के इहे ला भेज छली? हाँ, ई खाओ एकदम चौकस हो, इहे ला कमा के भेज छली? बोलू ना, हे बोलू ना। जे में हमरा 9 महीना कोइख में रखलकै, पाललकै, पोसलकै, पढ़ेलकै लिखेलकै, आँय, नीक संस्कार देलकै, ज्ञान देलकै, आ तू से माय के तू हमरा भीन कऽ देली आ टाटी फरकी लगा देली आ दू रे महीना रे रे छोड़ा टाटी बाप रे बाप रे टाटी फरकी लगा देली टाटी फरकी तू लगा देली हाय के टाटी बाप रे अरे बौआ नहीं मारे हम दुनू प्राणी पर घर से निकल जाए छो चैन से रहिए तू हट ना हमरा जी भर के एकरा मारे दे अरे तोरा से पूछ कर हमरा सबके भीड़ केलकै या हमरा से पूछ के हमरा कुछ पता हो ने हमरा रे से कॉल पूछ कर के रे फोन तोरा किसने पता छौ हमरा की पता है ई कर तोरे नाम कहै छलो हां हम फोन करते रहिए त की कहै जे टाइम से खाना दै छै दू टाइम पर महीना पानी से दै छै चली कहिया बाप करिया के रे। मोबाइल दिया कर फोनो करम बेटा से धाय छोड़ दे ताई। रे छोड़ दे ताई। छोड़ दे ताई। मोहनी बिलाई बोलै छै कहै छलै जे बाबू से बात करा माय से बात करा फोन कराबै छलियै तऽ कहै खेत गेलै हन तऽ बाजार गेलै हन आ बात नहि हमरा कराबै छल फोन से हैं आइ घर में तऽ दोसरे लीला कर रहल छै हमरा बुढ़वा बुढ़िया आब हम एकरा नहि रहै देबै घर में हाँ निकल घर से निकल। हमरा से गलती हो घर से निकाल चल घर से निकल नहीं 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 तू घर से निकल एक तो ओहिना पूरा गाम घिनायल छै रे हमरा से पूरा गाम ओहिना घिनायल छै और घिना जेतै सब कहतै जे बुढ़वा बुढ़िया जे छै से बेटा के चढ़ा कऽ कनिया के निकलवा देलकै की करबी बौआ आब तू आबि गेला है ना अपन सवाल हमरा से कनिया तू माफी नहीं मांग हम तोरा माफी के लायक नहीं छौ माय बाप से माफी मांग माफी मांग माय बाप से जकरा सतेली हन बूढ़ पुरान के हमरा बाप का दे कनिया ऐसे अपने बेटे का बुझबी इनको बाल बच्चा केतनो गलती करै छै तऽ हमेशा माल माय बाप माफ करै छै आ एक माय बाप पर 10 गो बाल बच्चा के पाइल पोसि लै छै लेकिन 10 गो माय बाप 10 गो बाल बच्चा आ जे छै से एगो माय बाप के नहि पोसि पालि पाबै छै बाबू गोर लगै छियै हमरा से गलती भेलै की कहिए तोरा ऐं? कनी सन अथी के लेल जे छै से पूरा गाम में तू जे छै से हमरा माथ के नीच करा देलक ऐं? बौआ हम तऽ माफ कहिए की देबह करबै? हमर तऽ संतान छह तू कहै छै केना माफ सुबहके नहि करबह गेल चिड़िया अगर शाम में घोसला में चलि आबै छै तऽ ओकरा जे छै से भूलल नहि कहै छै बाबू अच्छा भूलल छोड़ू ई नहि सब कहै बात छै। हाँ अगर आब ज्ञान जे छै से बदलि गेलै बौआ। तऽ अखनो आब शान्त रह जो बेटा की भीतर करबिही ले जाओ जाओ भीतर जाओ हाथ पैर धो हाँ, आ देखियौ किछु हाथ पैर बनेले किया धोबै चल मिठाई लऽ के ले सब आदमी मिल के बैठ के खाइ छी चल घर में आबा ई फरकी सब हटाबा अब अंदर आबा चल